जीजाजी। हाँ। कोनो दिक्कत नहीं ना? दिक्कत कथी के? हाँ, दिक्कत हो सब कुछ हमरा समय से भेटिए जाइए तो दिक्कत कथी के? देखियौ, अहाँ हमर एते सेवा करै छी तऽ अहाँके नीक जकाँ बना सोना के खियाबऽमे हमरा की जाइ छी की? आइए जीजाजी। खूब बढ़िआँ बढ़िआँ खियाबै छी साली जी। हाँ। एहि दुआरे तऽ हमरा ओहिठाम मोन नहि लगैए, हम चलि अबै छी अहाँ लग, बुझलियै ने? भने अहाँ कोनो कोनो बहाना कऽ के चलि अबै छी आ एक बेर अबै छी तऽ 6 6 महीना रहि जाइ छी। हमरा तऽ बुझाइत रहैए जेना दुनिआँके हम बिसरि गेली अहाँके सामने। साली जी। हाँ जीजाजी। अहाँ हमरा बढ़िआँ बढ़िआँ चीज नहियो खिएबै ने तऽ हम अहाँके देख कऽ जे छै ने 6 महीनाके एक एक साल रहि जेबै। हाँ। तब आइए जीजाजी, एते हमरासँ प्रेम करै छी अहाँ की? देखियौ, प्रेम जीजाजी हमहूँ अहाँसँ करै छी, बुझलियै? हाँ। लेकिन डर होइत रहैए मनसाके। कथी डर देख होइए? नहि लै। ए, अहाँके मनसामे किछो राखल छै? करिया देख- कामे राखल। हाँ। की जाने गेली, अहूँ तऽ देखायले रहियै तऽ कहने रहिती ने हमरा। बाबू भैया हमरा नहि कहलकै, लेकिन अहाँ तऽ कहने रहिती। हमरा दिलमे, दिमागमे, सब किछोमे तऽ अहाँ बसल। हम तऽ जानि कऽ करिया कऽ देली, बुझली ने? आ कि ओकरा अहाँ नहि पसन्द करियौ आ हम अहिना आबैत रही आ दुनू आदमी प्रेम लीला करैत रही। करैत रही। एगो जीजाजी। बात कही? हाँ। अहाँ जे बच्चा छलियै हँ, अहाँ जे हमरा कोरामे आबि कऽ बैस रहै छलियै, तहिएसँ हमरा जे छै ने अहाँके प्रति जे छै से मोन एकदमसँ डोलि गेल छल। हमरा बुझल यऽ कि अहाँ बच्चे से हमरा प्रेम करै छी। तब छोट छोट कपड़ा आनि कऽ दै छलियै पहिने। आ दूरा पर जे कल पर नहाय छलियै तऽ हम धिया पुता छलियै तऽ अहाँ केना हमरा पिट्ठी मारि दै छलियै की? हँ? अखन तक याद अछि। देखियौ, केना बिसरि जाउ? सुनू ई ने। बचपन के प्यार एकरा कहियौ। कहली कि मन होइए कि दुनू आदमी जे छै ने कतहु चलती घुमै लए, बुझलियै ने? घूमऽ लए? तऽ घूमऽ लए तऽ जाइए सकै छी। हमरा तऽ करेजा थरथराए लागल हँ कि कहीं एहन नहि कि अहाँ कहब जे भागिके चलू कतहु। भागऽके कोन जरूरी छै? हँ, भागबै कोन करिया कथी कबाइ लए? घरमे बैसले रहै छी जे आ कनिकबा कोनो मना करैए हमरा? कोनो मना करैए? जे अहाँके सब किछु एतऽ घरेमे हम दै छी तऽ बाहरा जाइके कोन जरूरी छै? कोनो जरूरी नहि। की? बाप रे बाप, अहाँ जते सुन्दर छी ओते सुन्दर जे छै ने हमरा गाममे एकोटा नहि छै आ हमरा तऽ लगैए अहूठाम कोइ नहि हेतै। हाँ जीजाजी, हम अहाँके जे नहि देखै छी ने तऽ हमरा मोन नहि लगैत रहैए, बुझलियै? आ बखा लागि गेल, बखा लागि गेल जीजाजी, देख। बाप रे बाप। जीजाजी। हाँ। अहाँ हमरा ला की की कऽ सकै छी? की की कऽ सकै छियै? हाँ। कहू तऽ करेजा फाड़ि कऽ हम देखा दी। करेजा फाड़ा लेल नहि कहलियै, अहिना प्यारमे तऽ आदमीके भरोसा नहि होइत रहै छै कि सामने वाला हमर यऽ कि ककरो आओर छी की। हमरा मोन होइत रहैए कि जे अहाँ करियाके छोड़ि दियौ, बुझलियै? आ दुनू आदमी बियाह कऽ लिअ। एक रत्ती हमरा अहाँके बिना मोन नहि लगैए। जाइ छी जे अपना एहिठाम एहिठामसँ तऽ जेना कुत्ता सब नहि, हँ, एम्हरसँ ओम्हर पेट्रोल जे पछुआरामे धऽ दै छै आ छटपटाइ छै कुत्ता सब, तेना तहिना छटपटाइत रहै छै। तहिना छटपटाइत रहै छै। तऽ जाइ छी तऽ अहाँ 4-5 दिन लए जाइ छी ने, कखनो कुत्ता काटैके बहाने, कहियो बानर काटैके बहाने, कहियो कहै छी झिंगुर काटैके बहाने चलि तऽ अबै छी एतऽ। आ एक बेर जे बहाना कऽ के अबै छी तऽ 6 6 महीनाके कोनो बहाने रखै छी कि नहि रखै छी? रखै छी। बुझियौ कि अहाँ हमर साँय छियै आ करियकवा हमर बहनोइ छी जीजा। बाप रे बाप, यानी आब साँय तक बना लेलियै हमरा। पकवान से लऽ के खुआ तक ले खुआबैमे कोनो दिक्कत केली अहाँके? एकदम नहि। अहिना रहू। ओही खुआ खाइ लए तऽ हम अहाँ लग चलि अबै छी। हम अहाँके बिना जी नहि ने सकै बात छी कही। जीजाजी। हाँ। अहाँके जे खोआ छै, हाँ, ओहन खोआ जे छै ने, आब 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 किछु कहब तऽ कहबै कि अहाँ दोसरो खोआ खेने छियै। देखियौ, ओ बात नहि छै। अहाँमे जे क्वालिटी छी, खूबी, से ककरोमे नहि छै। हमर उमर कनि बेसी भऽ गेलै हँ, लेकिन खोआमे कोनो अथी नहि भेटत, बुझलियै ने? जीजाजी, खिंचा तू ने, खिंचा तू ने। ई नहि कहब जे हमरा से पैर हाथ जतबबैया, बुझली? कियाकि अहाँ कहिया नहि जाइत दै छी। अहाँ जे जतै छी ने तऽ हमरा पूरा शरीरमे करेंट लागऽ लगैया, सुकून भेटैत रहैया। कहऽ के छुइते मात्र करेंट। हँ, पूरा देह झनझनाए लगैया। जीजाजी, अहाँके जे हम छुए छी तऽ के हमरा? हँ। बाप रे बाप। देखतो रह, कहीं करियकबा नहि चलो। करियकबा जायत ने तऽ कहबै कि बर्तन मजैत मजैत हिनका फीट आबि गेलैया, तऽ उएह चानीमे तेल मलै छी। ओ छोड़ू ने। हँ। एतै तऽ हम बहाना मारि तऽ देबै। ठीक छै। अरे कोन बेसी बुधियार छै, हम तऽ एहि दुआरे ओहन लड़का अहाँके कऽ देलहुँ। हँ, जे ओकरा देख देख के कहै छै तसल्ली करैत रहू। सालुओ जे है ना, 4 4 5 5 महीना रह जाए, जाए के नामे नहीं ले है। जा हाय हाय हे, ई की करै छी? हाय, रुक। देखियौ की भेल। की भेल? पैर में चोट लागि गेल छलैया तऽ जीजाजी कहलखिन जी कहीं तऽ हम नहि जा सकै छलियै आँय? अहाँ नहि छलियै। अहाँ सारू से तऽ सारू जकाँ रहू, बुझलियै कि नहि? की अरे भेल? बा, बर्तन माजैत माजैत जे छै से पैर उनटि गेल छै, ताहि लऽ कऽ कहलियै कनि ससारि तऽ दै हमरा छी। फोन नहि भेल, हम ससरतियै आँय? जाबे अहाँ एतै ताबे तऽ नस फूलि कऽ हत्ते मोटके भऽ हत्ते जेतै। मोटके तऽ अहाँ पातर कऽ देलियै। अच्छा, पातर नहि एना केलियै। किया बजै छी? सारू के नाम पर कलंके छी, बुझलियै फूक कि नहि? लगा लगा कऽ हम ससारलियै यऽ। तभिए तऽ हम कहै छियै कि एते एते दिन हियाँ रहै किया छियै आँय? हट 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 के हट के। अरे बा। तोरा किया नहि मन लगतौ? तोरा किया नहि मन लगतौ आँय? की भेलै मनसा के? के होतौ के? है, घर वाला हो। जीजाजी। है, हम ओना जीजाजी के जीजाजी जगह कैदा होइए, टांग पसारि तऽ के लोक जतबा कतऽ नहि। जेतै? आँय? अपन रिश्तेदारे ओहिठाम ने जाइ छै। रिश्तेदार- हमरा गाममे एकटा कुत्ता बताह भऽ गेलैए, सबके हबकने फिरै छै, ताहि लऽ कऽ भागि कऽ चलि हँ, एलहुँ। पछुआरा में काटि लेत, पछुआरा में। आज दिन से हमरा ओतऽ आब नहि आयब, बुझलियै कि नहि? किया नहि एथिन? किया एतै? किया एतै? तोरा तऽ नीक लगौ, किया नहि एतै आँय? जीजाजी से तऽ जीजाजी। साइड ओतऽ नहि एतै, कतऽ जेतै? हमरा की साली पता जी- कि गुल खिले है। साली जी, हाँ जी। अहाँके हम किछो करै छी? फेर छुलक। इधर आओ, इधर आओ। एकदम 1.5 साल छलै से मरि गेल, बुझलियै? ओ रहित ने तऽ अहाँ कनि वहाँ रहबो करती। कथी है हियाँ? कथी है? कथी है हियाँ? ए, केना बेइज्जती करै छी? बेइज्जती नहि, अहाँके तऽ अभी जीजाजी के बेइज्जती कुत्ता केली। काटि कुछ लेलकै। देर में मारबो करब, बुझलियै कि नहि? चालि चलन तेहन है। जीजाजी के कुत्ता काटि लेलकै तऽ ने एतऽ आयल छथिन झरबा वाला। हँ, तऽ तू बिख झाड़ै छी। हाँ? तू बिख झाड़ै छी एकर। आ रहि गेली तऽ की भेलै? हमर बहिन मरि गेल छै ताहि दुआरे ने। गाँव घरमे हमरा लोक कहै कि तोहर सारू आबे हो, आइ काल्हि घर से निकलै नहि हो। हमरा की पता कि सारू के हियाँ मजा पर मजा दऽ रहल छियै। है, केहन बात बजै छी? हँ, हम केहन बात केहन बजै बात छियै? बजै छी? पापी आदमी नहि तऽ जहिना हे, देखऽ मे बुझै कारी छियै। है, देखऽ मे कारी तहिना मन कारी। जीजाजी, मन कारी। डराय के कोनो जरूरी नहि छै। है, हँ रे, कथी के करिया डराय के? करिया, हम तोरा पसंद अहाँके नहि आइ से करै जनै छी हम। कथी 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 कनि बोल। छी। हम तोरा पसंद नहि करै छी, हम अपना बहिनोइ से प्यार करै छी। बाप रे, निकालि देलही ने, निकालि देलही ने मन के भड़ास हैं? तऽ किए केला, किए केला हमरा से बियाह हैं? ए, अखन तक केलियो हँ नहि प्यार, बुझली न? नियत जे खराब करबह तहिना करबह। ए, हाँ। रेट निकाल करू, बुझलियै कि नहि? इज्जत करै छी तऽ इज्जत करू, आ रेट कऽ के घर से बाहर निकालि दे, पता जीजाजी चलत। हमरा लऽ के चलू। गे, जीजाजी लऽ के जेतौ उएह से हम बता रहो हैं? हाँ, तऽ प्यार करै छी जीजाजी से तऽ की? सब प्यार करे है, लेकिन एहन प्यार नहीं करे है जे सुति रहे है जीता जीजाजी जा तू, जा तू। जीजाजी, लऽ के चलू हम। मुँह दीदी के के बंद राखू, बुझलियै है, ना? निकलू। आ तोरा के कथी के निकलू, निकलू आ जाओ, जाओ। हम जेबै जीजाजी। ए साली जा जी, बुढ़बा, बुढ़बा पर। अखन अहाँ रहू, बुझलियै है, ना? कथी बात आबै छै? कथी हमर बीबी है ना, हम जेना रखू, मारू पीटू या प्यार दिए या नहीं दिए, ओकर अहाँके कोनो अथी नहीं है। निकलू अहाँ। खियाबऽ के तऽ कहते नहि। है, अहाँ से मांगे गेलियै हन? अहाँ से मांगे गेलियै हन? मांगे गेलियै। कहियो एगो रुपैआ मांगलियै हन? साली जी, चोर चक्का चक्का कर, चल निकल जा। जीजाजी फेर आइ तारीख के बाद आयब ने। किया नहि अयथिन? तोरा किया नहीं मन लगतौ? किया नहीं एथिन? आ फेर आयब। ए I love I love you, I love you कर।